कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। कमला स्नान कर गेल एक श्रद्धालु के ठंडा से कछुआ का मृत्यु। जनक चौक पर पुलिस आ बाराती बीच झड़प। सहमति सरकार के लेल राष्ट्रपति देने समय सीमा काल्हि समाप्त भ रहल। सिरहाक फुलवरिया में 3 बीघा में लगाओल गेल गांजा पुलिस कयलक नष्ट। एसएलसी परीक्षा चैत 1 गते से हैत शुरू। आ भाई बहिन के स्नेह के पर्व क्षमा के आई धूमधाम के संग विदाई कयल गेल। कमला नदी में स्नान करऽ लेल गेल एक श्रद्धालु के ठंडा के कारण मृत्यु भेल अछि। महोत्तरी जिलाक हरमरी वार्ड नंबर 3 रहनिहार अंदाजी 55 वर्षीय राम सेवक के कमलाक इनरबा घाट पर मृत्यु भेल अछि। स्नान करबा लेल काल्हि कमला घाट पहुंचल खतबे के आइ दिनक 12 बजे निधन भेल पुलिस जनौलक अछि। खतबे के शव के पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल में राखल गेल अछि। कार्तिक पूर्णिमा के दिन कमला में भूत मेला के भव्य रूप में आयोजन कयल जाइत अछि। जनकपुरक जनक चौक पर एखन किछुए देर पहिने पुलिस आ बाराती बीच झड़प भेल अछि। पूर्व कानून मंत्री सिद्धांत राय के मझिला पुत्र के विवाह में आयल बाराती आ पुलिस बीच फटक्का छोड़ा के विषय के लऽ कऽ विवाद भेला बाद झड़प भेल छल। पुलिस फटक्का नहि छोड़ा आग्रह कयला बादो व्यवस्था कऽ कऽ फटक्का छोड़ला बाद पुलिस 10-15 गोटे के नियंत्रण में लऽ कऽ अछि। झड़प में पड़ि कऽ किछु व्यक्ति घायल सेहो भेल बुझबा मे आयल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव अंतिम संविधानक धारा 38 के अनुसार सहमति प्रधानमंत्री के नाम सिफारिश कर दल सबके आह्वान कयने समय काल्हि समाप्त होबय वाला अछि। मुदा दल सब सहमति में प्रधानमंत्री चयन कर देश नहि देखल गेल अछि। धारा 38 के 2 के आधार पर बहुमतीय सरकारक आह्वान तरफ नहि जायत हुनक प्रेस सलाहकार राजेन्द्र दाहाल जानकारी देने छलखिन। अंतिम संविधानक धारा 38 के 1 अनुसार समय भीतर सहमति के प्रधानमंत्री चयन होबय नहि सकल तऽ बहुमतीय आधार में प्रधानमंत्री के निर्वाचन के लेल राष्ट्रपति से आग्रह करय के धारा 38 के 2 में व्यवस्था रहल अछि। सिरहाक फुलबरिया में लगभग 3 बीघा में लगाओल गेल गांजा आइ पुलिस नष्ट कयलक अछि। जिला प्रहरी कार्यालय सिरहा आ इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैयाक संयुक्त टोली गांजा नष्ट केने जिला प्रहरी कार्यालयक सूचना अधिकृत राजमाल शाही जानकारी देने छलखिन। बाड़ी में लगाओल गेल गांजा पुलिस काटि कऽ आगि लगा कऽ गांजा के जरौने छल। नेपाली कांग्रेस सरकार पाबऽ के सुनिश्चित भेलाक बाद प्रधानमंत्री के नाम चयन करऽ के निर्णय कयल गेल अछि। आइ भोर बैसल पदाधिकारी सभक बैसार से सब दलक मिलकऽ बनऽ के सुनिश्चित भऽ गेलाक बाद तत्काल नाम देबऽ जकाँ चयन करऽ के निर्णय कयने बैसारक बाद नेता सब जानकारी देने छलखिन। बैसारक बाद महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला नाम एखन सार्वजनिक कयला पर उचित नहि हेबाक निष्कर्ष रहित निष्कर्ष सहित पहिने सरकार के सुनिश्चितता खोजऽ के निर्णय भेल बतौने छलखिन। ओ कांग्रेस के नाम में विषय में कोनो विवाद नहि रहल सेहो बतौने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई ककरो उकसाहट में राष्ट्रपति कार्यकारी अधिकार लेबऽ चाहत देश के लेल दुर्भाग्यपूर्ण हेबाक चेतावनी देने छलखिन। धौलागिरी अंचल अस्पताल बागलुंग के उद्घाटन के बाद संबोधन करैत भट्टराई संवैधानिक राष्ट्रपति के उकसा कऽ कार्यकारी बनाबऽ के चाहत देश में दुर्घटना हेबाक चेतावनी देने छलखिन। पूर्व राजा ज्ञानेन्द्र कार्यकारी अधिकार हाथ में लाक बाद पतन होबऽ पड़ल उल्लेख करैत प्रधानमंत्री भट्टराई राष्ट्रपति सेहो कार्यकारी अधिकार लेबऽ चाहत पूर्व राजा के अवस्था आओत बतौने छलखिन। अंतिम संविधान अनुसार राष्ट्रपति मंत्रिपरिषद के सिफारिश केने काज मात्र करऽ पर प्रधानमंत्री भट्टराई के कहब छलनि। संवैधानिक अस्पष्टता के कारण किछु विवाद जेहन देखल गेल रहितो गुण दोष के भागीदार मंत्रिपरिषद मात्र हेबाक कहैत प्रधानमंत्री राष्ट्रपति के विवाद में ताना नहि मिलत बतौने छलखिन। एहि बीच नेकपा माओवादी के अध्यक्ष मोहन वैद्य एकीकृत नेकपा माओवादी रामबहादुर थापा के प्रधानमंत्री बनाव में सकारात्मक रहल देखल गेल अछि। वो अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड समर्थन करब बता चुकल आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सेहो समर्थन करब बताओने दावी केने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ माओवादी के पार्टी कार्यालय में केने साक्षात्कार में अध्यक्ष वैद्य भट्टराई सेहो काल्हि के भेंट में अपने सकारात्मक रहल जानकारी देने छलखिन। एहि वर्ग के एसएलसी परीक्षा आगामी चैत 1 गते से शुरू हैत। परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठी में भक्तपुर आइ एक सूचना जारी करैत चैत 1 गते बृहस्पति दिन से एसएलसी परीक्षा शुरू हेबाक जनौलक अछि। भोर 8 बजे से 11 बजे धरि संचालन होबला परीक्षा 8 गते सम्पन्न हैत। शनि दिन के छुट्टी बाहेक दोसर छुट्टी में सेहो लगातार परीक्षा चलत सानोठी में जनौलक अछि। नियमित एग्जाम टेड परीक्षार्थी के लेल एकटा समय एकटा प्रकार के प्रश्न पत्र तैयार कयल गेल सूचना में उल्लेख रहल अछि। संगे प्रयोगात्मक परीक्षा के व्यवस्था जिला शिक्षा कार्यालय करत आ विगत के वर्ष जकाँ अहू बेर दस्तूर तोकल गेल परीक्षा नियंत्रण कार्यालय जनौलक अछि। नदी समय पानि के बहाव घटित गेलाक बाद नेपाल विद्युत प्राधिकरण आइसँ लोड सेटिंग के समय बढ़ौलक अछि। आइसँ सप्ताह में 56 घंटा लोड सेटिंग हैत विद्युत प्राधिकरण जनौलक अछि। एहिसँ पहिने सप्ताह में 46 घंटा लोड सेटिंग होइत आयल छल। पानि के बहाव संगे विद्युत उत्पादन घटलाक बाद मांग अनुसार विद्युत प्रवाह होबऽ नहि सकलाक बाद लोड सेटिंग के समय बढ़ाबऽ पड़ल प्राधिकरण के कहब रहल अछि। या साल के जाड़ में दैनिक 19 घंटा धरि लोड सेटिंग होबा के विद्युत प्राधिकरण के प्रक्षेपण रहल अछि। प्राधिकरण के नया तालिका अनुसार दैनिक 7 से 9 घंटा धरि लोड सेटिंग हैत। कार्तिक पूर्णिमा के अवसर पर पूर्वी धनुषा कमला नदी में आइ भूत मेला के आयोजन कयल गेल छल। ताहि मेला देख धनुषा सहित महोत्तरी, सिरहा, सर्लाही जिला से हजारों के संख्या में श्रद्धालु सब कमला नदी पहुंचल अछि। अपन कुलदेवी के स्नान कराबक एहि क्षेत्र में हजारों के संख्या में कमला जाय वाला के भीड़ देखल गेल छल। कार्तिक पूर्णिमा के दिन स्नान करा कऽ देवता प्रस्थान होबऽ के जनविश्वास रहल अछि। कमला स्नान करलाक बाद घर परिवार में कोनो प्रकारक समस्या नहि आबऽ के विश्वास से प्रत्येक साल कमला जाय वाला के संख्या बढ़ैत जा रहल अछि। हजारों के संख्या पहुंचल श्रद्धालु सब धनुषा के इनरवा स्थित सीमावर्ती क्षेत्र में पड़ऽ वाला कमला में स्नान करैत छैक। देवी देवता के कमला लऽ जाला पर ग्रामीण क्षेत्र में किछु दिन पहिने से धामी सब तैयारी शुरू केने छल। देवी देवता के अवतार लेबऽ वाला महिला पुरुष के कमला जाय के लेल तैयारी करऽ के काज धामी सब करैत छैक। स्नान करऽ के लेल बहुत रास व्यक्ति सब गाँव घर से कमला प्रस्थान कयल करैत छैक। कमला स्नान कऽ के आयल व्यक्ति सब दुख कष्ट आ ग्रसित विभूत देल गेल में आराम होबाक धार्मिक जनविश्वास रहल अछि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी एकीकृत नेकपा माओवादी देश में एकात्मक शासन लाइद कऽ सत्ता कब्जा करके षड्यंत्र में रहल आरोप लगौने छलखिन। पार्टी सम्बन्ध मधेश लोकतांत्रिक संगठन द्वारा दशमी विद्यापति छठ तथा ईद उल दोहाक समापन के अवसर पर जनकपुर में आयोजित चायपान कार्यक्रम के संबोधन करैत उपाध्यक्ष भण्डारी एकदलीय शासन लादऽ के प्रयास करब माओवादी के दिवा स्वप्न मात्र रहल टिप्पणी केने छलखिन। एखनुका लड़ाई लोकतंत्रवादी एकात्मक शासन लादऽ के विरुद्धक अछि उल्लेख करैत सम्पूर्ण लोकतंत्रवादी शक्ति के एकजुट होबऽ आग्रह केने छलखिन। नया संविधान सम्पूर्ण समस्या के समाधान ला करने नेपाली जनता के अभिमत अनुसार संविधान सभा के गठन करबा पर वो जोर देने छली। संगठन के केंद्रीय अध्यक्ष रघुवीर महासेठ के अध्यक्षता में कार्यक्रम सम्पन्न भेल छल। विपक्षी दल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सहमति सरकार निर्माण के लेल 7 दिनक समय बढ़ाबऽ के लेल राष्ट्रपति से आग्रह कयलक अछि। एमाले मुख्य बलखू में सम्पन्न दुनू दलक बैसार सँ सहमति सरकार गठन करबाक लेल राष्ट्रपति से समय सीमा बढ़ाबऽ के आग्रह करऽ के निर्णय कयल गेल छल। एकीकृत नेकपा माओवादी के कारण दल सब बीच सहमति नहि भऽ सकल कहैत समय सीमा बढ़ाबऽ लेल राष्ट्रपति से आग्रह करऽ के निर्णय कयल गेल कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल जानकारी देने छलखिन। जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय किछु दिन एम्हर सँ अपन सक्रियता बढ़ौलाक बाद ट्राफिक प्रहरी कार्यालय जिलाक पूर्व पश्चिम राजमार्ग संगे विभिन्न दुर्घटना होबला ठाम समेत चेक जांच में समेत बढ़ौलक अछि। महोत्तरी में ट्राफिक प्रहरी के सक्रियता बढ़ला बाद दोबर राजस्व संकलन भेला अछि। जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय महोत्तरी बीतल कार्तिक महीना में आश्विन महीनाक तुलना में दोबर अर्थात करीब 2.5 लाख रुपया राजस्व संकलन कयलक अछि। एहि बीच बीतल 2 महीना में कार्तिक आ आश्विन में 5 गोटे के मृत्यु भेल अछि, जाहि में से 4 गोटे पुरुष आ 1 गोटे महिला रहल जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय महोत्तरी के तथ्यांक में उल्लेख कयल गेल अछि। उदयपुरा गोखलेगामी से वार्ड नंबर 8 के तोप बहादुर ठकुरी समतोला खेती कऽ नीक आमदनी कर सफल भेला अछि। 42 वर्षीय ठकुरी अपन 11 रोपनी जगह में केने समतोला खेती से एहि वर्ष 7,50,000 रुपया आमदनी केने अछि। 2062 साल दिस 3 से समतोला के गाछ रोपि कऽ समतोला खेती शुरू केने वो 66 साल से आमदनी कर सफल भेल छल। कार्तिक से एखन धरि वो समतोला गाम में 27 रुपया प्रति केजी के दर से 4,50,000 के बिक्री कऽ चुकल बतौने छलखिन। ठकुरी के बगान में समतोला के संग जुनार, नेमो, अनार लगायतक फल फूल सब रहल अछि। एहि बीच रामेछाप के मंथली में आइ बृहद श्रीमद भागवत सप्ताह महान महा ज्ञान यज्ञ शुरू भेल अछि। सहारा आश्रम रामेछाप मंथली में निर्माण करऽ लागल वृद्धाश्रम भवन के सहयोगार्थ महायज्ञ के शुरू कयल गेल अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय कर्मचारी संघ पूर्व सहमति कार्यान्वयन नहि भेल बतबैत आइ 100 दिने चरणबद्ध आंदोलन के घोषणा कयलक अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ पत्रकार सम्मेलन कऽ कऽ विश्वविद्यालय कर्मचारी संघ लगायत अन्य वर्गीय संगठन आ पदाधिकारी सभक बीच बेर बेर समय समाधान करब वार्ता भेला बादो वार्ता निष्कर्ष में नहि पहुंच सकल छल। उदयपुर त्रियोगा नगरपालिका 11 लालपता में विद्युत के तार सटबक एक घर आ 2 ग्वाली में आगि लगी भेल अछि। स्थानीय शिक्षक विनोद विष्टक अनुसार स्थानीय रील बहादुर बी के घर तथा ग्वाली में आगि लगी भेल छल। आगि से लत्ता कपड़ा, भाड़ा, बर्तन, अन्नपात के संगे 4 तोला चांदी, 1 तोला सोन आ नगद 15,000 का करीब 5 लाख मूल्य बराबर के क्षति भेल प्रहरी चौकी के इंचार्ज आनंद चौधरी जानकारी देने छलखिन। भाई बहिनक स्नेह के प्रतीक अपन भाई सभक दीर्घायु के लेल बहिन सब द्वारा खेलल जायवाला सामा चकेवा पाबनि के आइ विसर्जन कयल गेल अछि। भाई सब आइ साँझ में ठेहुन पर सामा चकेवा के फोड़लाक बाद बहिन सब गीत गबैत सामा के भसौने छली। गाम घर में जोतल खेत में सामा के भसाओल गेल त जनकपुर के गंगा सागर के पुरबारी मोहार पर सामा भसाओ वाला हम दीदी बहिन सब के आइ भीड़भाड़ देखल गेल छल। माटी के सामा चकेवा, चुगला, वृंदावन, सतबहिया सहितक मूर्ति सब बनाकर विभिन्न गीत गबैत प्रत्येक राति बहिन सब सामा खेलैत रहल छल। प्रत्येक वर्ष छठक खरना के दिन से शुरू होबय वाला भाई बहिनक पवित्र पाबनि सामा चकेवा कार्तिक पूर्णिमाक अर्थात आजुक दिन विसर्जन करबाक प्रचलन रहल अछि। अब एक अंतर्राष्ट्रीय प्रसंग। अमेरिकी अंतर्राष्ट्रीय पत्रिका फॉरेन पॉलिसी 1 से उच्च चिंतक सभक नाम सार्वजनिक कयलक अछि। सन् 2012 के लेल बनाओल गेल बौद्धिक सभक सूची के पहिल स्थान पर बर्माक लोकतंत्रवादी नेत्री एवं नोबेल शांति पुरस्कार विजेता आंग सान सूकी के संगहि आंग सान क्षेत्र सहभागी छैक। ग्लोबल थिंकर्स के सूची में नेपाल के कोनो स्थान नहि छैक। अमेरिकी पूर्व राष्ट्रपति बिल क्लिंटन आ हुनक पत्नी एवं अमेरिकी विदेश मंत्री हिलारी क्लिंटन तेसर नंबर पर छैक। तहिना बिल गेट्स आ हुनक पत्नी मेलिंडा 5म स्थान पर छैक। पाकिस्तानक 14 वर्षीय विद्यार्थी मलाला यूसुफ 6म स्थान पर छैक। हुनका ऊपर किछु समय पहिने चरमपंथी आक्रमण कयने रहैक। ओ महिला शिक्षा के वकालत करैत आबि रहल छैक। विश्व के बौद्धिक सभक सूची में वो अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा के सेहो पाछू छोड़ि देने छैक। तहिना भारतक बिहारक मुख्य नीतीश कुमार के 77म आ भारतीय मूल के आर्थिक जानकार राज चेटी के 74 स्थान देल गेल छै। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। कमला स्नान कर गेल एक गोटे श्रद्धालु के आई ठंड सँ कठुआ क मृत्यु। जनकपुरक जनक चौक पर पुलिस आ बाराती बीच झड़प। सहमतिक सरकारक लेल राष्ट्रपति देने समय सीमा काल्हि समाप्त भ रहल। सिरहाक फुलबरिया में 3 बीघा में लगाओल गेल गांजा पुलिस केलक नष्ट। एसएलसी परीक्षा चैत 1 गते सँ हैत शुरू आ भाई बहिनक स्नेह के पाबनि क्षमा के आइ विदाई कयल गेल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होतै। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दूसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभराइत।